अहाँ सब देख सकै छियै जे हमसब घाट नंबर 3, 5 ओहि तरफसँ गुजरैत जे छै आओर आगू बढ़ि रहल छी। आ लोकक जे संख्या छै से कैमरामे नजर आबैत हैत जे कतेक संख्यामे लोक एतऽ आबै छथि। चाहे ओ हमरा सबके पते कि हमर सबके गाँव घरसँ बहुत गोटे आबै छथि, बिहार होइ, यूपी होइ, बम्बई, दिल्ली, पता नहि कतेको शहरसँ एतऽ जुटानी होइ छनि लोकके। आओर हिनकर सबके सुरक्षाके ध्यानमे राखैत जाहि तरहके व्यवस्था कयल जाइ छै से अपने लोकनिके नजर आबैत हैत। चूँकि घाट जे छै से एहिबेर बहुत ज्यादा माटिक जे स्थिति छै से अपने सब देख सकै छियै जे घाट बहुत दूर दूर तक पाँकसँ पूरा भरि गेल छै आओर ओहिमे पैर एकदम धसि धसि जाइ छै, लेकिन लोक तैयो जे छै से गंगा जीके स्पर्श लेल एतेक कठिन परिश्रम कऽ रहल छथि। आओर लोक लगातार जते दिनसँ एतऽ पहुँच जाइ छथि, जखनसँ पहुँच जाइ छथि ताहि दिनसँ लगातार स्नान कऽ कऽ अपना आपके पवित्र करऽमे, ओहि मुक्तिके तरफ बढ़ऽमे, जे कहै छै जे एतऽ एतऽ स्नान केलाके बाद लोकके मुक्ति भेटै छनि, गंगा आओर सागरके एतऽ संगम छनि, ओहि जलमे स्नान करऽ लेल सब एकदम आतुर रहै छथि। आओर भीड़ देख कऽ, लोकक हुजूम देख कऽ अपने लोकनिके ई अन्दाजा लागि सकैत अछि जे लोक एखनो कते धार्मिक आओर कतेक अपन जे संस्कृति छै ताहिसँ जुड़ल छथि, कियाकि विश्वास मात्रे छियै जे एतऽ मुक्ति भेटै छै आओर एतऽ स्नान केलासँ जतेक पाप छै ओहिसँ मुक्ति भेट जाइ छै लोकके। तऽ लोक एतऽ दौड़ल आबै छथि दूर दूरसँ, कतेको नहि जानि कतेको कठिन जे समस्या छै सबके झेलैत, कियाकि जाहि तरहक भीड़ रहै छै ओहिमे बस रस्ता पूरा जाम भऽ जाइ छै, ताहिके बावजूद लोक एतऽ पहुँचै छथि। हर हर गंगे, जय मिथिला। हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब एखन गंगा सागर 2024 के मेला में छी और अपने सब देख रहल छियै जे हमसब गंगा में जे छै एहि गंगा संग सागर में बोट के यात्रा कऽ रहल छी। और हमरा सब संगे जे एन डी आर एफ के कैप्टन छथि विश्वजीत पॉल से हमरा सब संगे छथि और हिनकर सबके जे ड्यूटी रहै छनि चौबीसो घंटाके ओ काबिले तारीफ छै। चाहे एतऽ लाखोके देख सकै छियै जे लाखोके लोक कैमरामे अपने लोकनिके देखा रहल हैत कि लाखो लोक एतऽ, 50 लाखके अनुमान छै कि एतऽ लोक जुटत आओर हुनकर सबके सुरक्षाके जिम्मेदारी सिर्फ हिनका सबके हाथमे रहै छनि। तऽ अपने सब अन्दाजा लगा सकै छियै जे केहन कड़ा ड्यूटी हिनकर सबके रहैत हेतनि। हालाँकि हमरा लागि रहल अइ कि सर बंगाली हैं आप? आप हिंदी में बोल हाँ, सकते हो, तो हम बंगाली हिंदी बोल में बात करते हैं क्योंकि बंगाली बहुत लोग ना भी समझ पाए। सकते हो। आप तो इंग्लिश बोलिए। कितने देर सारा आप लोग यहाँ रहते हैं और किस तरह की ड्यूटी रहती है? हम लोग तो देख रहे हैं फिर भी लगता है 24 घंटे की ड्यूटी आप लोग की रहती है। एक्चुअली मैडम, सबसे पहले आप सभी को धन्यवाद देता हूँ आपके चैनल को कि आप लोगों ने हमारे जो टीम है, खासकर जो एन की टीम है उसको मतलब आपकी मीडिया में दिखाने के लिए। यहाँ पर हमारे एक्चुअली हेडक्वार्टर है अपना कल्याणी, वहाँ पर हमारे कमांडेंट सर है श्री गोविंदन सिंह सर, तो उनकी कमांड में हमारे यहाँ टोटल 6 टीम आ रखा है। तो सागर में 2 टीम है और बाकी कुचबिरा, लोटेट, अपना बेनुबन, नामखाना, वहाँ पर भी हमारी टीम डिप्लॉयड है। तो टोटल हमारे 200 से ऊपर रेस्क्यूअर यहाँ डिप्लॉयड हो रखे है पूरा सागर मेला में। तो मेरे पास यहाँ 70 के आसपास है अपना जो रेस्क्यूअर्स है। तो इसमें हमारे पास 12 महिला रेस्क्यूअर भी है। तो हमारे पास 6 OBM, 6 boat है। तो हम डे एंड नाइट 24 आवर्स हम यहाँ पेट्रोलिंग दे रहे हैं। तो आप देख सकते हैं आगे जो बोट चल रहा है यहाँ पर भी हमारा महिला रेस्क्यूअर है। तो सभी अपना अपना ड्यूटी निभा रहे हैं। हम 24 आवर्स हमारा ड्यूटी दे रहे हैं। हमारे एरिया में अभी तक कोई इस तरह कोई इंसिडेंट नहीं है, कोई भी अभी तक कोई इस तरह कोई घटना नहीं है। तो अभी हम सभी अपना बेस्ट दे रहे हैं ड्यूटी के लिए। कितने दिन की ड्यूटी रहती है सर? मतलब कितने दिन की, कितने दिन आप लोग यहाँ रहते हैं? और फिर कल 15 तारीख है, संक्रांति है, कल सब नहाएंगे और फिर यहाँ से वापस जाएंगे। उसमें भी बहुत तरह की चीज़ों को देखना पड़ता है। कल और भीड़ बढ़ेगी, तो किस तरह की आप लोग की तैयारी है और आप लोग कितने दिन यहाँ रहते हैं? मैडम, हम लोग 7 तारीख से डिप्लॉयमेंट हो रखे हैं यहाँ पर। तो हमारा टोटल 17 तक रहेंगे। तो 18 को हम मोस्ट प्रॉब्ली हम वापस लौटेंगे। तो हमारा यहाँ टोटल जैसे मैंने आपको बताया 6 बोट है, तो हमारा डे एंड नाइट दोनों शिफ्ट रहता है। तो टोटल हमारा जो मैंने बताया आपका जो हमारा जो नौकरी नौकरी को शिफ्टिंग वाइज वो ड्यूटी देते हैं, इंक्लूडिंग महिला रेस्क्यूअर। और यहाँ जितने भी पिलग्रिम्स हैं उनका हम सेफ्टी का ध्यान रखते हैं। जो ये लोग सुबह जो पिलग्रिम्स जैसे आप देख रहे हैं धीरे धीरे बढ़ते जा रहे हैं, तो हमारा बोट का पेट्रोलिंग भी उसी हिसाब से हम कंटिन्यू दे रहे हैं। और उनका जो सेफ्टी है, तो जो लोग नहाने के लिए आ रहे हैं, जो भी पिलग्रिम्स है, उनका सेफ्टी का हम ख्याल रखें। तो सब कुछ ठीक ठाक है। कल सर 15 तारीख है, कल मकर संक्रांति है, तो उस दिन का स्नान होता है कि उसी दिन मेन होता है? फिर आप लोग 17 तारीख तक रहते हैं, क्योंकि और जो कुछ लोग बच जाते होंगे उनके लिए क्या? हाँ, सभी के लिए जब तक यहाँ से कंप्लीट नहीं होगा, जैसे यहाँ से अगर जैसा एडमिनिस्ट्रेटिव तरफ से जब तक परमिशन मिलेगा हम यहाँ हैं। तो मोस्टली हम 18 तक हमारा डेवलपमेंट है। तो इसके बाद तो भीड़ कम हो जाएंगे। तो अकॉर्डिंगली हम जैसा भीड़ आप देख रहे हैं आज भी काफ़ी थे, कल भी होंगे। तो हमारा ड्यूटी के हिसाब से चल रहा है, कोई इशू नहीं है। तो सब कुछ है, हमारा टीम अपना तैयारी के साथ है यहाँ पर। हमारे मिट्टी इस बार बहुत ज़्यादा भर दिया है, तो घाट भी बहुत हो गया है, आप लोग भी काफ़ी परेशान। और सर, एक चीज़ और, पिछले बार हम लोग ने देखा था तो मिट्टी इतनी ज़्यादा आगे तक नहीं थी, इस बार बहुत ज़्यादा मिट्टी भी भर गई और पानी का लेवल भी ज़्यादा है, तो इस बार किस तरह का मतलब सुरक्षा होना चाहिए या लोगों को किस तरह से अपना ध्यान रखना चाहिए, ये ज़रा बता दीजिए। ना, इसमें कोई इशू नहीं है। जैसे अभी आप देख रहे हो, अभी लो टाइड चल रहा है, तो हाई टाइड जैसा दिन में 2 बार होता है और लो टाइड भी दिन में दो दो बार होता है, मतलब डे एंड नाइट मिला के। तो जैसे हाई टाइड में तो पूरा पानी आगे चला जाता है, तो बोट भी उस हिसाब से पेट्रोल देता है। अब जैसे लो टाइड में भी अपना देख रहे हैं आप, हमारा ड्यूटी चल रहा है, हमारी तरफ से कोई इशू नहीं है। बाकी मेन है अपना जो पिलग्रिम्स है उनका है, वो कब नहाएंगे, कैसे है, तो उनका सेफ्टी के लिए हम लोग तैयार है। हमारे चैनल और पूरा संपूर्ण मिथिला के तरफ से सर आप लोग को बहुत बहुत धन्यवाद, क्योंकि आप लोग इतना काम कर रहे हैं, इसीलिए वहाँ के लोग यहाँ सुरक्षित हैं। शुक्रिया आप सभी को, मीडिया प्रतिनिधि को, इस चैनल चैनल के सभी मेंबर्स को। देख सकै छी अपने सब जे हिनकर सबके कड़ा ड्यूटी के वजहसँ हमर सबके गाँवके तरफ मिथिलासँ, यूपीसँ, बिहारसँ जे लोक सब आबै छथि, जे माँ काकी सब आबै छथि, बूढ़ बूढ़ बहुतो गोटे बिना परिवारके आबि रहल छथि, अहिना आबि जाइ छथि टीमके सङ्गे कि टीमवला केओ कतहु आओर, ओ कतहु आओर, लेकिन ताहिके बावजूद ओ सब सुरक्षित घर पहुँचै छथि, तऽ कारण हिनकर सबके बहुत बड़का एहिमे हाथ रहै छनि।